देखियौ ने, बड़ चिकन दही है, लेब? दही बेचै छियै? हाँ। ए, केहन दही हबे? चखान वाला। चखान वाला? हाँ, चखान वाला। तरहतियो पनियोरी। हमरा चखान वाला ना चाही, हमरा कलहा चाही। कलहा? हाँ हाँ, कढ़ी बनबै। ए, तो वही के मीठ देबै। धरू तऽ। लू ना, बड़ भारी है। ए, बाबा, एटा ए, ए, आराम से दही टूट जेतै तऽ। ए, देखियौ ना, रुकू, ई हमरा हटवा दो। आब ओढ़नियो हटाउ। ओढ़नी या हटा देली। देखियौ कते नीक दही। हाँ, बड़ निमन दही है। बड़ नीक है कि ने? एकदम खुआ जका है। मलिदा से कम नहीं, देखियौ। हाँ। ए, देख छै, पानिओ नहीं चुई है एकर। ई दही है? तऽ अहाँके मन कोन दही है? तेरी के ना ना, ठीक दही है। ठीक दही है हम ना? तऽ दूसरे चीज बुझि गेल छलियै। केहन छै? लू ना दही लिए के तऽ। केहन छी? बढ़िया छी। अहाँ केहन छी? अहाँ कनि देखै है केहन छी से। बड़ सुंदर छी। कहल की जे लू कथी? दही लिए के हत। कथी कहलकै? कथू नहीं, चुपचाप लू, एते नहीं भाषण कर। केना देबै? 80 रुपया। लोग के दै छियै 80 रुपया, अहाँके 70 रुपया देब। लाउ ने, 10 रुपया कमे कऽ कऽ, लेट होया जाइके। हमरा 17 में देबै? 17 में। तऽ हम दही लेबै से पहिले दही के चीखब। चिखबै? हाँ। उ कोनो बात नहीं, एक रत्ती दऽ देब हाथे पर, एक रत्ती हाथे पर दऽ देब। हाँ, तऽ एके रति मांगे छी हाथे पर की दिउ। रुकू, ओनी हाथ रखो ना। तोरी के। कहलकै जे रुकू, चिकन वाला दै छी। हाँ, चिकन वाला केला एहिमे फेटा बसे पाउडर। आ दही में जे कहीं पानी जे फेटायल होत ना, तऽ ओहि दही में से पानी निकाल के देबे पड़त। एहन बात तो नहीं बात, मसोइरे देब हैं। है, मसोरि देब अहीं के हम सोझ कऽ देब। कथी, हम सोझ नहीं देखै छी से? अहाँ मसोरल बुझाइ छी। तऽ लूरा, चुपचाप चीखू ना। कोन रंग के भोरे भोरे दिमाग खराब करै छी? दही खाय के मन छला आ आ बोहनी बाहर अहाँ चिक्कर चिक्कर करै छी, किच किच। बोहनी नहीं भेल है? कतऽ भेल है? अहाँ देखै छी भरले हंडी दही से। तऽ ओते महंग बेची छी कैला से? 17 रुपया दै छी से नहीं सुझाई है अहाँके? लोग के 80 रुपया दै छी। लू ना, चीखू ना। लिउ, लाउ। एक बात कहू? कहू ना। अहाँ एते सुन्दर भऽ के आ दही केला बेचै छी? हम गुआर जाइत छियै, ताहि पर हमरा सबके ई पेशा है, दहिए बेचै। गुआर जाइत दहिए बेचै छै? हाँ, अहाँके नहीं मालूम है से? हाँ, हमहूँ छी गुआर, हम खाली दूधे बेचै छियै। ओहो बहुते नीक बात। बहुते निमन है ना? अहाँ दूध बेचै छी, हम दही बेचै छी। अहाँ दही बेचै छी, हम दूध बेचै छी। हाँ। एकदम बात मिल गेलै। मिल गेलै। आ औरो बात मिल जेतै। कथी? कहलियै, हाँ। कोन गांव घर हबे? ढेकहा। ढेका? हाँ। हमरो घर ढेका के बगल में। कोन गाँव? खुजल। खुजा? हाँ। गिदिया के बड़ चिकन गाँव है। सुनू ना। हाँ। उहो बात मिल गेल। मिल गेलै। आ दहियो दूध वाला बात मिल गेल। हाँ, मिल गेलै। आ औरो बात मिल जेतै। के कोन बात? लू ना, दही चिखम ना। कहलियै, अहाँके कते उमेर हबे? हमर? हाँ। हमर उमेर भेलै अभी तऽ 21 बरस। 21 बरस? हाँ। लेकिन इहो मिल गेलै। अहाँके कते है? हमर 22.5। 22.5? हाँ, 22.5 बरस। अहाँ से 1.5 साल जेठ छियै। मिल डेढ़ गेल। बरस के जेठ? हाँ, नहीं बुझाइए दे दशा से? बुझाइ तऽ है। बुझाइए ना? तीन गो बात मिल गेल। हाँ। आब औरो बात मिल जाए। हाँ। कहू। हाँ, हाँ। कहू, तीन गो बात मिल गेल ना? हाँ। विश्वास करै छी ना? हाँ, ई तीन गो बात मिल गेल। एगो बात औरो मिल जेतै, लेकिन अहाँके माने पड़त। कोन बात है से? बढ़िया बात है। कैला पिताई छी? गुआर गुआर पर पितलिए कहे। केना पितेतै? कहलियै, हमरा जोरे बियाह करब? एहने बात बजै छी? हम दही बेचायल छी कि अहाँ जने बियाह करेला? ना, उहे पुछलियै। सब चीज मिल गेलै तऽ हम कहलियै इहो चीज मिल जेतै। केना मिल जेतै? ना, उहे पुछलियै। हाँ। केना देबै? चीख, धरू धरू। चिखैला? बाबू बाबू, बड़ गरम बुझाइए। बढ़िया से रखू ना, ओना केला हिलबी। बाबू बाप, कथी भऽ गेल ये? अहाँ देह में भी छी तऽ करेंट जकाँ लगैए हमरा। सच्चे? हाँ। देखिए कोई दिया सच्चे ई? हाँ, पूरे 440 वोल्टेज ना करेंट लगैया। सच्चे में ये? सच्चे। बड़ चिकन लगे। किनका और दियौ ना। किनका और? हे, अहाँके किनका बेसिए दऽ छी, लू। हे, ओनिया खाइ, ऐंठ गिर पड़तै। बाबा। हे, देहो पर भी छी। देव पर, सुन ना, किनका और धरियौ ना। किनका और? हाँ। चखान वाला? हाँ हाँ, धरू। ओनिया हाथ रखो ना। लियौ। बाप रे, पूरे गुआर के दही है। है कि ने? आह, एक बात कहू? हाँ, कहू ना। आब अहाँ अपन दही लऽ के चलि जाउ। लेबै नहीं। पेट भरि गेल। गे केहन ई मर्दवा चिकते चिकते दहियो नहीं लेलकै। हाँ, बुझी हम केहन मर्दवा छियै। कथी कर छौ? हाय, जाउ। कथी चुकतै? जाउ अपन दही तही लऽ के। ई 3 बार चीख ले लगा लोल पर धधा के आ ले सड़ ले लगा सौंसे मुंह। कहि दै छी। कथी? करछुल तरछुल लऽ के हमरे बात करू, एहन खट्टा दही के लेत अहाँके? के नहीं लेते? चलू देखा दे। जाउ मार। ई तेहन तऽ हाय, लागी नहीं। कहि दै छी, देबे ने भी। कथी? अब ये हमरा मोहल्ला में छम छम करके दही छम छम बेचे। निकालती। जाओ, मैं छम छम करब। ई तऽ अहाँ से चलू के ने। लेत दही? के लेत? देखियो ना, देखा दै छी, सभे बिका गेल, देखनी छै। हाँ, बिका गेल तऽ उ देखी। हे देखी वहीं सभे नहीं बिका अहीं गेल। सन होइत आदमी सब जे लऽ लेने होइत। न, हमरा सन, हमरा से केहन केहन चिकन सब। आ जाओ जाओ। बेसी भाषण जे कैलक तऽ जीव निकाले जीव तोड़ि देब हैं। दही चटै छियै। ई एके रत ने कही खट्टा है, एके रत ने खट्टा कही हबा। चटै है। हम अहाँके दही न लेब, अहाँके जे करे के हबे करू ग। तऽ ओकर नाखे ने हुराइट दे। ए, फ्री में देबै? एकर मुंह बड़ चिकन। न देखै छियै? है दही वाली, भागो एक दही लगे ई। थू बा के आइती एहि दिन से आइ दिन से अइबा नहि करू। अहीं पर थूकि देब। हम थू थूकि देली। केहन है? ई कते नीक छी, देख छी ने। ढेकहा के मौगी सब। ई ढका के मौगी चिकन नहीं रहता। भागो मार। मौगी चिकन के बात छोड़ ना, छोड़ी के देख ने केहन चिकन। जाओ जाओ, अहाँ सन छौरी से कहाँ दिन दही लै छियै? दही नहीं लेते अहाँ खुल्ला गाँव के केहन छी खुल्ला। हाँ, बुझी ना केहन छी खुलल। तेहन तऽ है नहीं। अहाँ तेहन छी ना। से चलू ना पूछै छी। क्या जाओ ना पूछाओगे ना? जाइ छी। हम कहला जाओ पूछाबे। जाइ छी पूछाबी। जाबे अपन दही लगे लिव ले लो धरो दही दही ले भागा की हम बेसी ओना कैलक तऽ हम हुराइ देबै। ओढ़नी से झाँपि के दही बेचै छी। तऽ झपती ने। कहै छी जे अरे एकर फोन ले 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 ले। कहलकै जे जाओ जाओ बाबा जाओ। ई बौ पता सरे दही खा लेलक। हां, जबान संभाल के बोलबे कि ना दही वाली? कोरी बा कोरी फुटा दो मुंह में। आई तोरे कोरी फूट जतौ। बच्चा गिरा दो। के तोरे गिर पड़तौ। रे गिर पड़तौ। तोरे गिर पड़तौ। गिर पड़तौ। तोरा देह पर कोठी गिर पड़तौ। तोरा देह पर आसमान गिर पड़तौ। तोरा देह पर छत गिर पड़तौ। तोरा देह पर ई घून लागि जेतौ। आ तोरे देह में घून लागि जेतौ। लागि जेतौ। तोरा खानदान के घून लागि जेतौ। सात तोरा पुस्ता के भैंसिया के घून लागि जेतौ। तोरा 7 पुस्ता के लागि जेतौ। आ तोरा 14 पुस्ता के लागि जेतौ। ई मुसरबानी त नहीं के बाद हम मुंह नहीं देखे कोई। भाई, आई के बाद हमरा मोहल्ला में जे दही बेचाबे ना, आइबे नहीं तारे। देख लेबो। देख लिया। हम घरे घर जाके कह दे छियै दही वाली के दही कोई न ले। ई दही वाली त एते सुंदर से सब दही हाँ, दे। जो। जाइ छी। हाँ, जो जो बा। जाइ छी रे पढ़ी बा। गाड़ी पड़ला त हम जय दही वाली। अरे बंदर गिर पड़तो। के ले ले बोतल। ला ना ले। ले जो। अते ता भगवान घून लगा दे। हाँ, तोरा तोरा पूरा गांव में घून लाग जतौ। बंदर गिर पड़तो। गई। कथी? एक बात कही आओ। कथी? बियाह करबे? रे बंदर गिर पड़तो लोल में। लोल में? हाँ। आ तोरा आँखे में गिर पड़तो। देख छी आँख केहन है। आ भागो भाग। हेमा मालिनी से कम है। ए हेमा मालिनी बनै छै, बेचै छै दही, अब कहै छै हेमा मालिनी। छी ता। ए जो जो हमर कुदी है। जाइ छी। ए मर्दन में दही बारी नहीं त। ई रे मर्दन त छै नि, मोछ त हौ नि एको।